दर्शकवृन्द नमस्कार। कार्यक्रम प्राइम टाइम में अपने सबके हार्दिक स्वागत करै छी। देश में एखन फेरसँ आंदोलन सुगबुगा रहल छै, कहऽ पड़तै। देश में बहुत आंदोलन भेल रहे, तकरा बाद जाकऽ तीनू तहके निर्वाचन सम्पन्न भेलै। आ दशकों दशकसँ एकटा जे कहावत रहे जे विकास निर्माण के काज सुस्त भऽ रहल छै, देश में विकास नहीं भऽ रहल छै, एकेटा कारण छै जे स्पष्ट 2/3 बहुमत के सरकार नहीं भेट रहल छै, यानी कि स्थिर सरकार नहीं भेट रहल छै, ताहि दुआरे विकास नहीं भऽ रहल छै। तीन तहके स्थान निर्वाचन सम्पन्न भेलाके बाद नेपाली जनता ओहो सम्भव केलखिन आ स्पष्ट 2/3 बहुमत के सरकार छै एखन, मुदा तैयो आंदोलन के शुरुआत भेल छै। तऽ देश में विकास, स्थिरता, शांति कहिया हेतै? एखन नेपाली कांग्रेस पर आरोप छै जे 2/3 बहुमत से बनल सरकार के खसाबऽ के लेल कांग्रेस कोनो चीज के एजेंडा बना दै छै। आइ कांग्रेस के लेल बहुत सारा सवाल छै हमरा। आ हमरा सबक अतिथि छथि नेपाली कांग्रेस के एगोटे प्रभावशाली नेता, पूर्व मंत्री, पूर्व सांसद आनंद प्रसाद ढुंगाना। अपने के बहुत बहुत स्वागत इस कार्यक्रम में। उम्हर आंदोलन चलै छै काठमांडू में, अपने मधेश झेर गेलिए। अब काठमांडू में तो आंदोलन सही नहीं छै, से बात नहीं है जी, लेकिन हमरा सबके पार्टी एगो निर्णय करें 15 गते के ये साउन देश भर में 77 जिला में आंदोलन के मतलब निर्णय लेने, वही आंदोलन के तैयारी, मतलब 15 गते के आंदोलन के कमांड करायल छै, तैयारी करनी छै, घेरबे करबे 15 गते। नहीं, 15 गते अहाँके की छै कि जे जन परिस्थिति अखन देश के जा रहल छै, जेना अहाँ कहली ने 2/3 के सरकार छै, एकरा अहाँके मतलब 2/3 सरकार के ई छोट मोट बात पर नहीं लाग चाही। एकरा समग्र नेपाल के समृद्धि नेपाल, सुखी नेपाल बनाबऽ के लेल नेपाली जनता लंबा समय तक अहाँके देश में राजनीति संघर्ष केलक आ बलिदान देलक, आ ई परिवर्तन अहाँके ओहिने नहीं आयल छै। बहुत कठिन के बाद हमसब संगे लोकतांत्रिक गणतंत्र। छोट मोट बात केकरा कहलिए अपने? छोट मोट बात मतलब जेना अब गोविंद केसी के बात कहू, ई बात के हम एला छोट मोट कहै छी कि तऽ निर्णय बहुत चुकल चीज छलै ने। अध्यादेश के मार्फत अहाँके एहि बात के अहाँके समाधान भऽ गेल रहै। गोविंद केसी अहाँके 20-25 बारी अहाँके अनशन कऽ चुकल छथि, विभिन्न चरण के सरकार से वार्तो भऽ चुकल छै। सब सरकार के मालूम छै कि गोविंद केसी के भावना की छै, गोविंद केसी की चाहै छथि। गोविंद केसी व्यक्तित्व पर कुछ नहीं चाह रहल छथि, ओ चाहै छथि कि एहि देश में गरीब जनता अहाँके मेडिकल शिक्षा में पहुँच होय, ओतबे नहीं मेडिकल शिक्षा गुणस्तरीय हो, वही विषय में ओ सदैव अहाँके मसंग रहल। आ एहि बात के जानकार सब लोग के छै, सब राजनीतिक लोग छै, प्रधानमंत्री के छै, राष्ट्रपति के छै, विपक्षी दल के नेता शेरबहादुर जी के छै, आ तकर बाद में सत्ता पक्ष विपक्ष सबके मालूम है, सब राजनीतिक व्यक्ति के मालूम है। तऽ ई एहि बात के जे बात के सम्पूर्ण रूपे मालूम भऽ कऽ अध्यादेश मार्फत अध्यादेश पासो भऽ चुकल छै, आ ताहि बात पर अहाँके सरकार अनावश्यक रूप में जिद कऽ कऽ अहाँके जे किसिमसँ मतलब अध्यादेश के विपरीत एहन जे सदन में आनलकै, ई लेकिन ठीक बात, ई छोट मोट बात अपने सब सरकार के बात के बुझक चाही जी। अपने सब नेता सब हमरा सबके ठकै छी कि हमसब बुझ नहीं सकै छी कि छोट मोट बात कहलिए, हम जोड़ि दै छी एहिमे, छोट मोट बात कहलिए अपने। अपने के पार्टी के सभापति शेरबहादुर देवा नेतृत्व के सरकार जहिया रहे 23 दिन धरि, भले ही आइ 25 दिन भऽ गेल हेतै, 26 दिन, गोविंद केसी 23 दिन धरि अनशन बैसल छलखिन, तऽ की अपने सब पूरे माग पूरा कऽ देने रहियै हुनका? माने हम सब अहाँके गोविंद केसी से वार्ता कऽ कऽ और माथेमा आयोग के अहाँके प्रतिवेदन के लऽ कऽ समझि कऽ तब ई अध्यादेश आयल। आ एहि बात के गोविंद केसी जी मानने छलाह। ताहिसँ की छै कि जब एगो डेमोक्रेटिक सरकार कोनो बात के निर्णय कऽ लै छै तऽ आबऽ वाला डेमोक्रेटिक सरकार के ओहिके सिरोधार करक चाही, ओकरा तोड़ मोड़ करैके कोशिश नहीं करक चाही। जे अहाँके तोड़ मोड़ तरीकासँ अहाँके अखन आनि लायल गेल छै। ताहिसँ हम की कहऽ चाहै छी, एहि देशमे अखन विकासक बात, देशमे नेपाली जनता अहाँ कहली ने 2/3 बहुमत अहाँके एमाले माओवादी के देलक, और एमाले माओवादी अखन एके जगह छै, फॉर्मो ओहिमे पहुँच गेला, कैलाकि फॉर्म तऽ अहाँके हुनका तऽ संविधान संशोधन के बात करै छलाह उपेंद्र जी, रीराइट के कोरा बात करै छलाह, उठबै छलाह, आब हुनका रीराइटो कतऽ चलि गेलै से मालूम नहि छै। आ संविधान संशोधन के बात हम तऽ बुझबे नहि करै छी, आब संविधान संशोधन पक्ष में छथि कि नहि छथि नहि बुझा रहल छै, आ 2/3 बना लेने छथि। ओहि दममे सब सत्तावादी शासन व्यवस्था चलाबऽके कोशिश अहाँके अखनी के सरकार। करऽ जा रहल छै। नेपाली कांग्रेस के नेता सब मधेसी दल के बेसी जल्दी पकड़ै छै कि नहि? अपने फोरम के बात केलिए हम जोड़ि दै छियै। तऽ स्वास्थ्य मंत्री छथिन, ओना तऽ शिक्षा चिकित्सा शिक्षा विधेयक कहै छै एकरा, ताहि दुआरे शिक्षा मंत्री से रिलेटेड हेतै, मुदा स्वास्थ्य मंत्री के हैसियतसँ MBBS college के प्रसंग होय, डॉक्टर के प्रसंग होय, नर्स के प्रसंग होय, तहु दुआरे समेत मुँह खोलऽके चाही। उपेंद्र जी मौन छथिन, किया बुझाय अपने के मौन छथिन? नहीं कथी छै कि अब उपेंद्र जी के, अब उपेंद्र जी एगो पार्टी के नेता छथि, उपेंद्र जी अहाँके मतलब एगो राजनीति अभियान में चलल लोक छथि। गोविंद केसी के आंदोलन में एखन धरि सबसँ मौन छै फोरम, ओहि प्रति अपने के टिप्पणी? एना है नहीं, ओ मौन नहीं होके चाही अपना अभिव्यक्ति पक्ष में या विपक्ष में। राजनीतिक लोग अहाँके मौन नहीं रहै छै। काल्हि अहाँके फोरम विभिन्न आंदोलन में, राजनीति आंदोलन कहै छथि कि मतलब हमसब जनजाति, दलित, मधेसी सबके मतलब पक्षधर लोग पार्टी, हमरे पार्टी कहै छै, लेकिन आइ गरीबके पक्षधर पार्टी नहीं छै। वो यदि गरीबके पक्षधर पार्टी नहीं छै तऽ ई अखनी जे शिक्षा स्वास्थ्य स्वास्थ्य शिक्षा ऐन जे आ रहल छै ओहिमे गरीबके पक्षमे केला। गोविंद केसी कहने है कि 75% यो स्वास्थ्य शिक्षामा चाहिने गरेर स्टाइपेन्ड दिनुपर्छ कहै छै। तऽ छोट बात तऽ नहि भेल, बड़ बात, बड़का बात भेल। गरीबीको बच्चा पढ़ि सकै छै ओहि परिस्थितिमे आइ, लेकिन सम्भव नहि छै। मतलब छै नेपाली मेडिकल कॉलेज खुलल होते नेपालमे बहुत आला के बाद मेडिकल कॉलेज खुललासँ मेडिकल कॉलेजमे अहाँके काल्हिके जते डॉक्टर छलखिन एहिसँ बेसी डॉक्टर आइ जरूर नेपाली जनताके मिलल है, नहीं मिलल से बात नहीं छै, लेकिन गरीबके बच्चा ओहि जगह पहुँचके आरक्षणो देलाके बादमे नहीं बढ़ल छै। से परिस्थितिके ई अध्यादेश जे गोविंद केसी के अहाँके मतलब अनशनसँ आयल अध्यादेश है ने, शेरबहादुर देउपा हमरा सबके सभापति प्रधानमंत्री छलखिन तऽ वएह अहाँके वार्ता के मार्फत ई अध्यादेश। अब अखनी के सरकार, खड़गोली के सरकार के की समस्या पड़लै कि ओ अध्यादेश के नहीं मानै छै। हम एके बात अहाँके कहऽ चाहै छी जी, 54 के स्थानीय निर्वाचन में हमसब सदन में रही, अहाँके मतलब सरकार अहाँके मतलब एमाले लोकेन्द्र बाबचन के प्रधानमंत्री बनाकर वामदेवी अहाँके मतलब गृहमंत्री बनलखिन। हमसब कहिते रहि गेलियै सदन भीतरीमे कि स्थानीय निर्वाचन कराबऽके लेल एहन चाही, विकेंद्रीकरण एहन पास कराबऽ पड़लै, ओहि आधारमे चुनाव होइ। अहाँके आल टाल आल टाल करैत हाउस बंद कऽ देलक और अध्यादेश जारी कऽ कऽ चुनाव भेल। अब 54 के स्थानीय निर्वाचनमे केना लूटलै, कोन परिस्थितिमे चुनाव भेल से अहूँ सबके मालूम, नेपाली जनताके मालूम कोन परिस्थितिमे चुनाव करायल गेलै ओहिसँ। और वो अध्यादेश के जब अहाँके सदन खुललै तऽ हमसब अस्वीकार नहि केलियै। ओते लुटलोके बाद नहीं, डेमोक्रेसीमे हार जीत ई स्वाभाविक बात छै, हार जीत कोनो बड़का बात नहि। डेमोक्रेसी कमजोर नहि होइके चाही, यदि डेमोक्रेसी कमजोर भऽ जेतै तऽ अहाँके कतहु अहाँके। अपने कहलियै गोविंद केसी के जतेक माग सब छै गरीब दलित निमुखा सबके लेल छै। कम्युनिस्ट पार्टी जे कहै छै हम गरीब दलित निमुखा के पार्टी, कांग्रेस पार्टी धनिका सबके पार्टी, ताहि कांग्रेस गोविंद केसी के मुद्दा में छै से तऽ एना है ने जी, ई अनहोनी भऽ रहल छै नेपाल में। से एना है, हमसब जनकपुर कॉलेज में पढ़ै छलियै तऽ अहाँके मतलब वामपंथी सब जुलूस निकालै छलै, कहै छलै भारतीय दवा मुर्दाबाद, भारतीय दवा मुर्दाबाद। हमरा सबके बुझाइ छलै हमरे सबके गाड़ी दिए, लेकिन हम हमरा सबके नेता बीबी कोइराला राष्ट्रीयताके लेल कथी केलखिन से सबके मालूम छै। लेकिन आइ जे वामपंथी सब दिन राति अहाँके हिन्दुस्तानके गाली नहि दऽ कऽ नींद नहि पड़ै छलै से कतऽ छै, सब कतऽ अखनी के परिस्थितिमे छै। देखाबऽके जेना हाथीके दूगो दाँत होइ छै, एगो खायवला दाँत होइ छै, एगो देखावला दाँत होइ छै। आइ वामपंथी सबके देखावला दाँत राष्ट्रवादी, थोथरो राष्ट्रवादी, और खायवला दाँत है, कतऽ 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 सम्बन्ध है से सब जनै छै, कोइ छुपल बात नहि छै। नेपालमे नेपाली जनता सब बातके जनै छै। अपने सब अपने सब हम सब भी कह चाहब कि ई अहाँके खोखरो राष्ट्रवाद अथवा ढोंगी राष्ट्रवाद या उग्र राष्ट्रवाद से राष्ट्र नहि बनै छै, और उग्र भाषा से अहाँके देशो नहि बनै छै, राज्यो नहि बनै छै। राज्यके एते तखनी अहाँ कहली ने कि ई पहिनबाजी स्थिर सरकार जी अहाँके 56 के बाद 56 में अहाँके बहुत कांग्रेस के रहे, लेकिन तैयो स्थिर नहीं बस। 48 में रहे तैयो स्थिर नहीं बस। एते 2/3 बहुमत लऽ कऽ या तऽ बीबी कोवाला अहाँके बचलखिन 16 साल में, या तऽ अखनी खड़गोली छथि। तऽ इनका अहाँके कथी बुझा रहल छै कि हम हम हमरा दृष्टिकोणसँ इनका बुझा रहल छै कथी कि उन्माद चढ़ि गेल। एगो कहावत छै, अहाँके गाछ फड़ै छै कि तऽ लीबै, अहाँके 2/3 अहाँके बहुमत भऽ गेल तऽ अहाँके केना चाही जनताके साथ लऽ कऽ चलि सकै छै। प्रतिपक्षके अहाँके सत्ता प्रतिपक्ष एगो रथके दूगो अहाँके पहिया अइ, एगो पहिया टूटि गेलाके बादमे दोसर एक एगो पहियासँ रथ नहि चलै छै, गाड़ी नहि चलै छै, गाड़ी नहि चलै छै। तऽ अखनी जे सरकार है ओ तऽ प्रतिपक्षके बुझै छै अस्तित्व छै ने, तऽ अहाँ श्रित हेबै, जे मन भेल से बाजि देलक, कांग्रेस ले चाहने करे एल चाहने करे बोके हिड़ो, तऽ हमसब पहले बोके चलब। गोविंद केसी जी के डिमांड के हमसब वार्ता कऽ कऽ अध्यादेश मार्फत अनलियै। आ गोविंद केसी जी जब अहाँके मतलब जुमलामे जाकऽ अनशन करऽ लगलखिन 10-15 दिन, हमहूँ सब नहि बाजलियै, सरकार की करै छै हम तऽ देखै छी, कहलक जिम्मेवारी सरकारके, अखनी कुछो भऽ जेतै गोविंद केसी के तऽ सम्पूर्ण जिम्मेवारी खड़गोली सरकारके लिअ पड़तै, नेपाल कम्युनिस्ट पार्टीके लिअ पड़तै। से बातके बुझि कऽ बैठल जे सब बुद्धिजीवी वर्ग जे सब गोविंद केसी के समर्थन में सड़क पर छथिन ने काठमांडू में, हुनकर सबके भाषण में इहो अबैत रहै छै बात जे नैतिकता के आधार में नेपाली कांग्रेस जे मुद्दा के उठेने छै ई शोभनीय बात नहीं छै नेपाली कांग्रेस के लेल। नैतिकता के देखो, नैतिकता अनैतिकता कियाकि तऽ बड ठकने छै गोविंद केसी के, बड ठकने छै गोविंद केसी के नेपाली कांग्रेस। एगो बात देखियो, गोविंद केसी ठकने रहिते तऽ आजाद कल नेपाली कहाँ से अइतै, से सब बात नहीं। नेपाली कांग्रेस केकरो नहीं ठकने, नेपाली कांग्रेस एके बात जनै छै, नेपाल के इतिहास में यदि नेपाली कांग्रेस नेपाली जनता के ठगने रहितै तऽ जते परिवर्तन भेलै, चाहे 7 साल के हो, चाहे 46 साल के हो, या 62 साल के हो, सम्पूर्ण परिवर्तन के नेतृत्व कांग्रेस केलक। जब तक कांग्रेस नेतृत्व के अगाडि नहीं बढ़ले तब तक परिवर्तन नहीं भेलै। संघीय लोकतांत्रिक गणतंत्र ओतबे नहीं, 64 के संविधान सभा के निर्वाचन जब भेलै 2 वर्ष के लेल हमसब खड़े भेलै, कहलक हमरा सबके विश्वास की रहै एते बड़का परिवर्तन में 7 पार्टी हम संयोजक छी, माओवादी हमरा सब जोड़े है, 2 वर्ष में हमसब बना लेब। 2 वर्ष के संविधान 4 वर्ष 4-4 वामपंथी नेता प्रधानमंत्री भेल, कहियो प्रचंड जी भेलखिन, कहियो माधव जी भेलखिन, कहियो झरना जी भेलखिन, कहियो बाबरा जी भेलखिन, संविधान अयलै। दोसरो संविधान सभा के निर्वाचन संविधान में हमसब नहीं लिखल रहै, अंतिम समय नहीं लिखल रहै, आ संसार में कतौ भेलो नहीं, लेकिन नेता सब HLPC गठन कऽ कऽ अध्यादेश मार्फत दोसरो संविधान सभा के निर्वाचन प्रधान न्यायाधीश के मंत्रिपरिषद के अध्यक्ष बनाकऽ एको राजनीतिक व्यक्ति ओहिमे नहीं जाकऽ मंत्रिमंडल में अहाँके दोसर संविधान सभा के निर्वाचन में नेपाली जनता कला नेपाली कांग्रेस के वोट देलक, सब पार्टी बड़का कला बनेलक, बुझि गेलै कि सम्पूर्ण परिवर्तन के नेतृत्व कांग्रेस के नहीं, आ फेर कांग्रेस के नेतृत्व नहीं बनतै संविधान हेतै, लोकतंत्र संविधान नहीं देश में नेपाली कांग्रेस बड़का पार्टी के और नेपाली कांग्रेस आके अपन जिम्मेवारी पूरा केलक। देश में भेल जतेक परिवर्तन छै, बड़का बड़का परिवर्तन नेपाली कांग्रेस के नेतृत्व में भेल छै, में दू मत बात नहीं, लेकिन बात की आबि रहल छै जे नेपाली कांग्रेस आब खुद परिवर्तन होबऽ लगलै, गरीब निमुखा के एजेंडा उठाबऽ लगलै, धनिका के पार्टी कहैत रहे, लेकिन आइ गोविंद केसी जे गरीब दुखी के बात करै छै उ एजेंडा ललकै से बात। तो साँचे के अपने सब जी बैठ बेगारी बंद करो, खड़े बटिया काम करो, 8 साल में के शुरू करके वीरता उन्मूलन के अहाँके 15 साल में बीबी को मिनिस्ट्री में के घोषणा करे, जंगल राष्ट्रीयकरण के करे, राजा को फोटो को बगल में हलो जोत्ने किसान को फोटो राख्नुहोस् अनि योजना बनाउनुहोस्, के कहल? कांग्रेस सब दिन अहाँके गरीब जनता खड़ा भेल छै, कांग्रेस मजदूर के अहाँके नेपाली कांग्रेस के नेता रिजर्व कोइराला कतऽसँ अहाँके आन्दोलन 7 साल में शुरू करके मजदूर आन्दोलन शुरू करके। एतै हम जोड़ै छी, अतेक नीक पार्टी कांग्रेस अपने के भाषा में कहल जाए तऽ नहीं नहीं जे जे अहाँ हम नीक कहीं नहीं कही, नेपाली जनता नेपाली कांग्रेस के एहि कारण सहयोग केलक, साथ देलक कि नेपाली कांग्रेस जनता के पक्ष में सबने खड़ा भेल। ठीक छै, लेकिन अपने सबके नेतृत्व में संविधान बनेलिए, निर्वाचन करेलिए, तैयो पार्टी के साइज छोट केला भऽ गेल, अपने सब जगह नेता केला पराजित भऽ गेलिए। एना है की छै कि हम सब जनता के साँचे समझाबै नहीं सकै। हम अहाँके कहू, यदि स्थानीय निर्वाचन 3 बाजे नहीं भेल रही थे तो निर्वाचन होते। अहाँ विचार करू जे उपेंद्र यादव रिराइट के बात करे से तो आई मंत्रिमंडल में है, कतऽ गेलै रिराइट? जे महंत ठाकुर ई शिव चौक में अहाँके बीरगंज के अहाँके my स्थान में फाड़े संविधान का चाहते से आदमी अहाँके अहाँ टी वी में देखने हेबै खड़ा भऽ कऽ संविधान के शपथ ग्रहण करबै छलाह। ताहिसँ की छै कि विचार सबसँ बड़का बात, सिद्धांत, सैद्धांतिक आधारमे लड़ाइ जे करै छै ओकरा सफलता मिलै छै। आ सैद्धांतिक आधार नहि राखि कऽ जे आंदोलन करै छै ओकर पहुँच जे है, ओकर गंतव्य जे है ठीक जगह पर नहीं। आइ केना अहाँके ई चुनाव भेलाके बादमे कथी कहलकै खड़गे पहिने आवश्यकता अनुसार संशोधन होइ छै, तब ईसब सब गोटा समर्थन कऽ देलखिन, नहि कऽ देलखिन। और फॉर्म कैला अहाँके वेट करै छलै राजपो के ताने लागि, ओ चाहै छलै कि राजपो के तानि लेबै तऽ बस आप भी डूबा, देश भी डूबा, जनता को भी ली डूबा। से कोशिश हमरे बदनामी कैला होत सबके होई, सब हो। मधेशवादी पार्टी, मधेश केंद्रित पार्टी, मधेशवादी हमनी मधेशवादी पर हमहूँ सब छी, मधेश केंद्रित पार्टी, मधेश के नाम में जे पार्टी सब खड़ा भेल छथि तकर अवस्था देखियौ। आइ अहाँके राजपा के समस्या भऽ रहल छै, 5-6 गो पार्टी मिलकर राजपा बनल छै, ओहि भीतरमे समस्या छै, हमसब बुझि रहल छी कोन समस्या छै। ओहू जे अहाँके टांग उठेने सम्भव नहि छै। कैले मोहन ठाकुर निश्चित अहाँके सैद्धांतिक आदमी छै जी, ताहिसँ अहाँके कोनो अड़ल है बुझलियै। अब देखते करू कैला कि अखन के अहाँ सुनने हेबै प्रेसमे आ रहल छै हमसब करे अपन अपन मतलब समर्थन फिर्ता करबै, फिर्ता करबै। यार करैके तऽ कर लिअ जल्दीसँ, आ देखबै ई संविधान संशोधन नहि करत, ई बुझ बात बुझि जाउ। अखन के गोविंद के अखन न्यूजमे सुनै छलै कि संविधान अखन जे एन जे छै ई एन जे मतलब शिक्षा स्वास्थ्य वाला एन जे है एकरा पास करू बोलू आ तब संशोधन करा कऽ गोविंद केसी के मांग पूरा कयल जाय। ई तऽ केहन बात भेलै अहाँके। संविधान हमसब जारी करै छलियै ने ओहि समयमे 2 बातके हमसब बड़ कठिन ढङ्गसँ पकड़ने रही। एगो समानुपातिक समावेशी जनसङ्ख्या आधारित क्षेत्र, गिरिजा प्रसाद कोइराला अन्तिम संविधानमे 2 बातके लिखने रहे। हमसब कहैत रही यो कुरा कुनै पनि हातमा छोड्न मिल्दैन। हमसब हमरा सबके नेता प्रधानमन्त्री सुशील कहली तपाईँले यसलाई चन्नेर लैजाने भने लिनुहोस्, अब हामी लैजान्छौँ, पार्टीबाट तागत छ भने निकालिदिएर हेर्छौँ हामी, नभए नै त अहाँ क्याबिनेट पास गरियो। 25 बाजी अहाँके वामदेव गौतम रहे प्रतिनिधि कहलकै हाम्रो अध्यक्ष मान्नु न, अध्यक्ष खडगौलीजी मान्नु न, कहैत रहि गेलै। तब हमसब जब कहली मानू न भने अब के गर्नु छ भन्नुहोस्। जब डेलिगेसन हमसब मधेसके नेपाली काँसके प्रतिनिधि सब हमसब गेली बालुवाटारमे, त कानुन मन्त्रीको बोला कहलखिन ल त्यो हुँदैन, ल समस्या हाल्छ सरकारले क्याबिनेटमा ल्याउँछ। क्याबिनेटमा गेलखिन, क्याबिनेट अन्तिममै पुछलखिन वामदेवजी सोध्नुहोस् है तपाईँको अध्यक्ष फोन केलखिन हुँदैन, कहिले मान्नुहुन्न। सुशील कोइराला अपन अधिकार के प्रयोग कऽ, प्रधानमंत्री अधिकार प्रयोग कऽ समानुपातिक समावेशी जनसङ्ख्या आधारित दर्ता करल। ऊ दर्ता भेल अहाँके जब वहाँ सरकार गेलै, खड़गोली प्रधानमंत्री बनलखिन, हमरा सबके सदन बहिष्कार करऽ पड़ल तब मात्र प्रस्ताव पास भेल। हम तऽ हमसब कटु अनुभव है, ताहिसँ हमसब बुझै छी कि ई सरकार आँखिमे झोला झोल रहल छै। अब जनता बेचारा निमोखा छै, अशिक्षा छै, गरीबी छै। एगो एहि निर्वाचनमे अहाँ सब पत्रकार सब छी, अहाँ सबके मालूम हेतै ने कते कते मने जाहि समय निर्वाचन ताहि समय नहि मालूम भेल हत, लेकिन अखन तऽ मालूम हेतै ने के आदमी कते खर्च कयलक, कते आदमी तऽ घरे बेच देलक, अहाँ सबके मालूम हेतै। मोटरसाइकिल शोरूम रहै से सब बिका गेलै। अब अखन के मंत्री सब जे मंत्री बड़ गरीब कहै छलै से मंत्री के 9-9 जगह अहाँ काठमांडू से लऽ कऽ अहाँके सिराहा तक अहाँके ओकरा सम्पत्ति। लेकिन अपने अपने जिनका सब पराजित भेलियै, मातृका यादव तऽ ओते खर्च नहि केने छै से हल्ला छै, तैयो अपने पराजित भऽ गेलै। नहि खर्च केने छै तऽ 9 जगह घरारी कतऽसँ एलै, सिराहा से लऽ कऽ ललितपुर तक। अतबे नहि, किशोरी महतोके सार खड़ा भेल छलै, बलरामजी कते देने छलाह अहाँके, केना बिराड़ी के अहाँके मतलब घर बेचलखिन, कल बेचलखिन से बता दियौ। की छै कि अहाँ हम अहाँ गाँवके लोक छी, जनकपुरमे एगो शहरमे रहै छी, हमरा सब अहाँ सबसँ कोनो बात छिपल नहि छै, हमरो बारेमे या मातृका जीके बारेमे या अहाँके और कोनो नेता छै तिनका बारेमे अहाँ सबसँ छिपल नहि छै। ताहिसँ हम कहब कि एहि परिस्थितिसँ यदि एहि देशमे निर्वाचन होइ तऽ बिहान एहि देशमे कोनो ठेकेदार प्रधानमंत्री भऽ गेलै कहि कऽ सुनब अहाँ मीडिया आश्चर्य नहि मानब, क्यों भऽ सकै छै। जखने अपनेके क्षेत्रके बात उठा देलियै अपने, तऽ ओना तऽ बहुते दिन भऽ गेलै चुनावके, उठेने छी जी जी, पूछि लेली तऽ हम कहि देलियै। हमरा मने व्यक्तिगत रूपमे केकरो मने बारेमे हमरा कहू के नहि छै, हम व्यक्तिगत रूपमे आनंद प्रसाद ढुंगाना जी योग नारायण यादव के जेलसँ निकालि कऽ चुनाव जीतऽके प्रयास केलकै, ओहो विफल भऽ गेलै, से आरोप अपने ऊपर से एना है। ओ तऽ अहाँ की छै कि अब योग नारायण जी के 17 नंबर अहाँके रहै सर्वोच्च, अब 17 नंबर में अहाँके अधिकार सबके छूट गया, छूट न्यायाधीश के तजवीज करै छै, न्यायाधीश देखै छै, न्यायाधीश तऽ न्यायपालिका केना है, अगाड़ीमे न्यायाधीश अगाड़ीमे कोनो घटना भऽ गेल होइ लेकिन कागजी प्रमाण नहि होतै, कुछ नहि भऽ सकै छै। कागजी प्रमाणके आधार पर जेना हमरा हमरा बुझाइए योग नारायण जीके, हमरा हम जे मतलब जानकारी लेबऽ कोशिश कैली तऽ ओ सर्वोच्च अहाँके एगो पत्र जलेश्वर महोत्तरी अहाँके मतलब अस्पताल अस्पतालसँ मंगल कि कोन मितिमे उहाँले चाहिने डिस्चार्ज, जाहि मितिमे ओ डिस्चार्ज भेलखिन ताहि मितिसँ पहिलेके घटना रहै, स्वाभाविक अहाँके मतलब ओ ओहि मिति जखन ओ घटना भेल रहै तखन ओ अस्पतालमे अस्पतालमे छल, तऽ स्वाभाविक अहाँके 17 नम्बर तऽ ओहिमे। हँ एगो बात तऽ निश्चित छै, हमसब चाहै छली जाहि किसिमसँ अहाँके सबैलामे अहाँके विपक्षी अर्थात मातृका जीके डरसँ दोसर पार्टीके पोस्टर पम्पलेट नहि कर दै छल, सिर्फ प्रति छल दै छलै, से बात नहि छै। राजनीतिमे एगो बात बुझियौ, हमहूँ सब राजनीति करने छी और ओहि राजनीतिमे अहाँके सब दिन डेमोक्रेसीमे अहाँके अपन बात कहैके अधिकार अइ, लेकिन धमकाबैके अधिकार नहि छै, अहाँ धमका नहि सकै छी। 48 के निर्वाचन हम जीत के गेली तऽ पशुपति शमशेर सब बड़ा चिन्हान नहि रहै, प्रकाश सलोनी चिन्हान करा देलखिन, तऽ पशुपति जी कहलखिन ओह तऽ पहिले जमानत जज कसरी गरिदिनु, मैले मैले जमानत जज गरेको होइन, मेरो भोट त एउटा, मेरो श्रीमतीको दुईवटा भोट होला, मेरो केटाकेटी अझ बच्चै छ। जनताले किनभने जुन जुन किसिमको तपाईँहरूको माथि सोचाइ थियो, त्यही किसिमको अहाँ सोच छल, सही किसिमको उनका व्यवहार नै छ जनताके पक्ष, जनताके साथ, त्यही कारण स्वाभाविक। तेनाही अखिनको अहाँके हाँ देर है अंधेर नहीं है, यो कहावत है। तेनाही अखनी अहाँके लोकके बुझाइत हेतै कि कांग्रेस समाप्त, कांग्रेस समाप्त नहि भेल छै। अखिनको अहाँके कांग्रेस जब तक एहि देशमे नेतृत्व नहि करत, परिवर्तन के आभास समृद्ध नेपाल सुखी नेपाल सम्भव नहि छै। कांग्रेस कांग्रेस के जे बेसी माया करै छै ने ओकरा बेसी पीड़ा दै छै कांग्रेस, जेना अपने के आब राज्य पुनर्संरचना भेलै जी, हम एहिमे जोड़ि दै छी, पुनर्संरचना भेलै, स्थानीय तह सब गठन भेलै, अपने सबैलाके बात सेहो छलियै कहिने, आइ सबैला नगरपालिका भीतरमे छै रघुनाथपुर, रघुनाथपुरमे ओतेक बड़का आन्दोलन भेलै, रघुनाथपुर जखन रघुनाथपुरके डिब्बा खुलै छलै, बक्सा खुलै छलै तऽ कांग्रेसे कांग्रेस गाछिए छाप खाली, लेकिन रघुनाथपुरके अपने सब नहि बचाबऽ सकलियै, जबकि ओकर भौगोलिक आधार रहै, जनसंख्याके आधार रहै। एगो बात अपने की बुझू कि रघुनाथपुरके अलग अहाँके जनसंख्याके आदम होइतै तऽ अलग गाउँपालिके बनतै, नहि बनतै से बात नहि छै। तऽ किया नहि बन सकलै? जनसंख्या नहि पहुँचै, जनसंख्या नहि पहुँचतै, धनुषा धाममे धरै छी अहाँ गाड़ी ओकरा अकेले छोड़ि देबै तऽ केना जनसंख्या पहुँचतै? जी अहाँ जे प्रश्न केलियै जवाब चाही ने हमरा, जब अकेले केकरो अहाँ छोड़ि देबै तऽ ओ जन ओ आधार केना पहुँचाबऽ सकतै? अहाँ जवाब चाहै छी कि जी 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 जवाब चाहै छी। अहाँके जते जनसंख्या रहै ओहि जनसंख्यासँ धनुषा धाममे 45,000 बासी बस बेसी बजाय जते सरकारके क्राइटेरिया रहै धनुषा धाममे रखै छलै, गणेश मातारमे रखै छै ओहोमे बढ़ि जाइ छलै, सब बेलामे नहि बढ़ै छलै, ओहिमे मिल जाइ छलै। आओर हमसब इहो चाहली कि पटरबा आ तकर बादमे अहाँके मिलके एगो गाँवपालिका, तहु अहाँके मतलब एगो जते 17-18 हजार कहने छै से नहि पुगैत रहे, 14,000 12,000 14,000 से बेसी नहीं जाइत रहे। समस्या ओतऽ रहे कि हम हमर जिलामे 13 गो गाँव पालिका नगर पालिका देने रहे सरकार। हम सब कहलियै 17 गो तऽ इलाके रहे पंचायत, हमरा सबके बहुदलीय व्यवस्थामे मिनिमम 7 तऽ होबक चाही। ओना हमसब साँचे कहू तऽ अहाँके 22 गो पालिकाके नगर पालिका अंतिम में जे एकटा थपली अपने सब स्थानीय तऽ और ही गाँव पालिका धनौजी गाँव पालिका, धनौजी गाँव पालिका तो ओकर जनसंख्या रघुनाथपुर से बेसी मीट करै छै कि कम छै? नहीं ओ एक मीट करै छै, एक धनौजी के जते लेने छी हमसब ओहि मीट करै छै, ओहि मीट नहि करै छै। समस्या से छलै नहीं बुझली बात। कैलाकि हमसब अहाँके देखू ज्यादा गाँव पालिका हेतै जेना मतलब ओतऽ ओतऽ भेलै बत्तीस सौ ज्यादा गाँव पालिका तऽ हमरे सबके फायदा हेतै ने। ताहूमे ज्यादा अहाँके जनसंख्या माने गाँव पालिका होतै नेपालके ज्यादा फायदा होतै, तो कांग्रेस कराना नहीं चाहते। यदि कांग्रेस के फायदे के बात तो मात्र तो नहीं है ने। उम्हर सबेला भ गेलै, उम्हर धनुषा धाम भ गेलै, उम्हर गणेश मान भ गेलै, अकेले छोड़ देलियै ओकरा रघुनाथपुर के अपने सब, आ बाद में चाहली मिलाबो तो मिलबे नहीं करते ने। तऽ नहीं ना ओ तऽ अहाँके पहिने नगर पालिका बनल छै, गणेश मान चारनाथ अहाँके पहिने बनलै, सबेला बनलै, धनुषा धाम पहिने बनलै, सबेला 4 वर्ष पहिने बनि चुकल छै। ई नगर पालिका नहीं बनल रहितै तऽ बरु अकेले छोड़ देलियै से अपने सब उपरा रघुनाथपुर के अपने सब छोड़ देलियै। हम नहीं छोड़ली, ई गलत बात के प्रचार अहाँ नहीं करियौ, हम सब नहीं छोड़ली। यदि पहिने ही 3 गो नगर पालिका नहीं बनल रहितै तऽ कथी होइतै, बरमजिया के आ पटरवा के मिला देती गाँव पालिका बनि जेतै। अपने सबके वार्तालाप जारी रहते। दर्शकवृंद एखन कार्यक्रम में एकटा छोट व्यावसायिक विश्राम दिस चलै छी, तकर बाद फेरसँ हमरा सबक बातचीत जारी रहत। रघुनाथपुर पर बेसी भऽ गेल। पुनः स्वागत अछि दर्शकवृंद, कार्यक्रम प्राइम टाइम में छी। आजुक हमरा सबक अतिथि छथि नेपाली कांग्रेसक प्रभावशाली नेता आनंद प्रसाद ढुंगाना। आब अपने से हमर सवाल ई जे अपने सब एकटा एज अ प्रतिपक्ष के एकटा नेता छी अपने सब, अपने के समस्या नेपाल कम्युनिस्ट पार्टी जखन बनल छै ओहिसँ कि व्यक्तिगत केपी शर्मा ओलीसँ? हमरा सबके ना कम्युनिस्ट पार्टीसँ समस्या है न केपी ओली समस्या है। हमरा सबसे समस्या लोकतंत्र प्रजातंत्र के विरुद्ध में, जनता के अधिकार के विरुद्ध में जाए वाला जे पार्टी चाहे राजा हो चाहे कोनो तानाशाह ओकर विरुद्ध। एखन धरि लोकतंत्र विरोधी गतिविधि की की बुझाइए सरकार के अपने? नहीं, लोकतंत्र विरोधी गतिविधि अहाँके सबसे पहिने बात की छै कि जाहि बात पर सरकार अगाडि बढ़ल, जेना मान लियौ नि सिंडिकेट के विरुद्धमे गेलै, लेकिन तैयो ओहिमे सफलता ओते नहि पहिने एखन धरि। तकर बादमे अहाँके ठेकेदार सबके मतलब अथी करऽके बात भेलै, छोटका छोटका ठेकेदारके जरूर बदमाश अथी कयने होतै, सजा कयने होतै, लेकिन ओकरो वहाँ सम्हाली नहि सकै। एन जी ओ के अहाँके मतलब करके ओहोमे अगर मने कहै अर्थ की छै कि जते अहाँके सार्वजनिक बात सबके अगाडि ला कऽ पॉपुलरिटी लेबाक कोशिश करके एहिसँ राष्ट्र समस्या के समस्या हल नहीं होवला। राष्ट्रके समस्या अहाँके दिगो रूपमे अहाँके बजट भाषणके मार्फत अहाँ राष्ट्रके कोइ दिशामे लऽ जा चाहै छी 5 बरिसमे 7 बरिसमे, सेकर रूपरेखा अहाँके अहाँके अखनीके मतलब सरकारके बजट नहीं पाए। खलकी कथी म हवाई के रेल लाई दी छु, हम पानी जहाज आनि देब, हम घर घरमे ओहि दिना माने भक्तपुरमे अहाँके मतलब हम भक्तपुर लऽ रहै छी, भक्तपुरमे बाढ़ि एलै हनुमन्तेमे, तब ओहि जे अहाँके ओ आर्मी सब जब नावमे जे लबै अथी जे आदमी घरमे फसल लै छै निकालै तऽ कहै ओ आयो आयो चनेगर ओलीजीको चनेगर नाव नदीमे आयो। और ओ अथी सब जे छै ई गैस शुरू अथी गैस पाइप अथी सब अथी दहाय कथी के ओ घर घरमे आयो। मने एहि किसिमसँ एगो उपहासक प्रधानमंत्री सन लोक राष्ट्रके सम्मानित लोक छथि, राष्ट्रके अहाँके स्वाभिमानके लेल लड़ल होता ओ कहि दै छै कहियो कि मतलब म 15 वर्ष जेल बसेको। हिटलरो अहाँके चुनावसँ आयल है, हिटलर तानाशाह नहि भेलै चुनाव जितला बादमे। इसलिए तपाईँले चुनाव जितेको भन्दैमा या अहाँ मतलब जेल बैठली त्यही कारणसँ अहाँ मतलब बहुत बड़का अहाँके त्यागी छी, हम मानला तैयार छी। अहाँके व्यवहार होक छ ओहि आधार ओहि अवस्थाके व्यवहार अहाँके अखनी राष्ट्र कथी चाह रहल छै, जनता कथी चाह रहल छै। ई जे एहन सबके बारेमे जनता कोन कोन एगो कहावत छै करे कुरो कानी एकातिर कुबलो व्यक्ति ठिमीतिर, से अवस्थामे अहाँके मतलब अखनके सरकार जा रहल छै। ताहिसँ हमसब की कहै छी कि एना कऽ जीत कऽ सर्वसत्तावादी शासन व्यवस्था चलाउने कोसिस गर्ने हो भने, जनतालाई तर्साउने हो भने, नागरिकलाई तर्साएर जाने गरेर राख्न खोज्ने हो भने से सब ई सब नहि भऽ सकै। एहिमे विकल्प की भऽ सकैया? 5 विकल्प विकल्प तऽ सुधरऽ पड़तै। हमसब ई नहि कहब कि सरकार जाओ, हमसब ई कहै छी सरकारके हटऽ पड़तै, सेहो हमसब नहि कहै छी, लेकिन एकरा सुधरऽ पड़तै। सत्ता पक्ष प्रतिपक्ष देशमे जते राजनीतिक दल सब छै बैठा कऽ, ये मानू नि ये अखनी गोविन्द केसीवाला केस एहिमे अहाँके बैठा कऽ सम्पूर्ण अहाँके राजनीतिक दल सबके बैठा कऽ अहाँके मतलब बात नहि भऽ सकै छै, से बात नहि छै। ओतेक बड़का घटना सब भेलै, गिरिजा प्रसाद कोइराला अहाँके मतलब नेता छलाह, 7 पार्टी विभिन्न विचारके एमाले अहाँके मतलब मजदूर किसान पार्टी, सद्भावना पार्टी, विभिन्न विचारके पार्टी रहै ने, लेकिन सबके अहाँके 7 पार्टीके मिलाकऽ तानाशाहके विरुद्धमे अहाँके माओवादीके जे हथियार बोकिकऽ चलल रहै, हथियारको बलमे परिवर्तन करबै से कहैत रहै, बुलेटको नोकले चाहिँ गरेर परिवर्तन हुन्छ जे कहैत रहै, तकरा शान्तिपूर्ण आन्दोलन आब पड़ि नहि पड़ल। संसदीय व्यवस्थाके विरुद्धमे तऽ इहो माने लगलै 30 सालमे संसदीय व्यवस्थाके विरुद्धमे माओवादी लगलै, जनयुद्ध कहलकै माओवादी, अहाँके मतलब सामन्ती सिद्धान्तपर कहलकै एमाले, माले कहू ओहि बाजीके। एहनी अहाँके अहाँके मदन भण्डारीके बहुते जनवाद कहऽ पड़ल, पड़लै कि नहि पड़लै? तब ने आइ एतेक माने प्रधानमन्त्रीसँ लऽ कऽ सब जगह पहुँच सकल। आब ई अहाँके जनयुद्धके नारा दै छै, अब कोन जनयुद्ध, अब कथीके जनयुद्ध, केकरा अहाँके ई जनयुद्ध? अहाँ तऽ एमालेके बहुदलीय जनवादके स्वीकार कयली। यदि बहुदलीय जनवादके स्वीकारे करैके छलै तऽ 48 सालमे कऽ लेती, एतेक लोक 15,000 17,000 नेपाली जनताके तऽ नहि ने अहाँके मतलब मरऽ पड़तै, नहि तऽ अहाँके मतलब दुःख करऽ पड़तै। बहुत कांग्रेस अतेक पावरफुल रहै जे 2टा विभाजन भऽ गेल, 2टा पार्टीके अथी कऽ दै छलै कि बेसी पावरमे रहि नहि दै छलै, ताहि दुआरे एक भेल हेतै कहूँ अपने सबसँ जीतऽ के। एना है हमसब अपने सब नहि चलऽ दै छलै कि 2टा छलै? नहि नहि नहि, एके हमसब कहिया कहली 2टा, एगो नहि बनू। अहाँ सब कम्युनिस्ट पार्टीके ई 10 टुकड़ा जे कम्युनिस्ट पार्टी रहै, के बनेलकै 10 टुकड़ा? हम बनेली, हमसब बनेली नहि, ओ अपने बनै छै। संसारमे कतहु अहाँके आइ कम्युनिस्ट केला संसारमे सब विलीन भऽ रहल छै, कोन कारणसँ? ओकरा कोनो कारण हेतै ने। तऽ उएह अहाँके नेपालमे अहाँके अपने कहै छी एक नहि होबऽ ओना ओना तऽ ओना तऽ अखनी जे अहाँ कम्युनिस्ट पार्टी कहै छी ने, हम तऽ एकरासँ कम्युनिस्टे नहि मानै छी। हमरा जे पूछब अहाँ तऽ नहि मानै छी, कैला कि बहुत संसदीय व्यवस्थाके विरुद्धमे हथियार उठेली, संसदीय व्यवस्था स्वीकार करै छै। एक नहि होबऽ अपने सब अवरोध नहि केलियै, अपने कहलियै अवरोध नहि केलियै, नहि अवरोध करबो नहि करब, करू के नहि छै, नहि केलियै अपने। तऽ स्थानीय तहके चुनावमे प्रचण्ड जे 15,000 के मारि काल्हि कम्युनिस्ट नेता पार्टी, ओकरा संगे अपने सब तालमेल केला? ओतबे नहि, उ अहाँके मतलब प्रचण्ड जी के तऽ जंगलमे से हमही सब लेली ने, अहाँके बिना निर्वाचन से अहाँके 80 गो सांसद दिली नहीं, हमसब अहाँके मतलब मंत्री दिली नहीं। कैला एहि देशमे कम से कम नेपाली जनता साँझमे सुतै छलै तऽ सबेर हम जिन्दा रहब कि नहि रहब से अवस्था रहै। हमरा सब गाँव घरमे रहै छलै लोकसब, चोर कहै छलै तऽ लोक दौड़ै छलै चोरके खेहारा लागि, आ माओवादीके जे घर डोका बन्द कऽ लै छै, से अवस्था छलै देशके। तऽ एकरा अहाँके ओतऽसँ हमहीसब बनै ने रहली। सवाल कथी कि हमसब जब देखलियै एमाले के, हमसब कहली कि स्थानीय निर्वाचन, अब निर्वाचनमे अहाँ चलू, संविधानके घोषणा भऽ चुकल है, अब कार्यान्वयन होके चाही, मधेशमे आन्दोलन छै, ओकरासँ वार्ता करू। व्यवस्था नहि करै छै, वार्तामे आउँदैन कहै छै। अब जबकि मधेश केन्द्रित दल सब अहाँके मतलब खुला मञ्चमे अनसनमे बैठल छलै, पत्र गो पठाबी वार्तामे आउनुहोस् कहि कऽ, त्यसै हेतु पहल करके चाही ने। तऽ हमसब की बुझली कि यदि ई माओवादीके एमालेके सरकार रहतै तऽ देशके समस्याके समाधान नहि हैत, मधेशके अहाँके समस्याके समाधान नहि हेतै, मधेश केन्द्रित दल सब निर्वाचन नहि हेतै, मधेश केन्द्रित दल निर्वाचनमे नहि अयतै तऽ ई संविधान सर्वमान्य नहि भऽ सकै छै, हमसब बुझै छी। ताहि कारणसँ हमसब प्रचण्डजी कहली अब एहि संविधानके अहाँके अब कार्यान्वयन कराबऽके कि नहि। बड़ा तकलीफ के दुख के साथ एहि एते तक तक हमसब पहुँच, अब की करब, एमाले नहि करब। चुनाव म मङ्सिरमा कराउँछु के प्रचण्ड ओलीजी कहत प्रधानमन्त्री, आ लेकिन एहन एको गो नहि बनल। हम सब सरकार में रही तो हम रही राज्य समिति, हमरा संजोग सब एहन सब बने 4-5 गो निर्वाचन सम्बन्धी। त ताहिसँ कथी छै कि निर्वाचन गराउँछु गराउँछु भनेर भएन, त्यसको चाहिँ नै गएर बाटो पनि खोल्नु पर्यो, ओकरा लेल ऐन कानुन चाही, स्याह नै बनेली तब हमसब बुझली। और लेकिन ओकर अहाँके कानुन मन्त्री अग्नि खरेल 135वटा ऐन बनाउनुपर्छ र चाहिँ संशोधन गर्नुपर्छ भाइ। ताहिसँ हमसब कति बुझली कि ई सब निर्वाचन नहि करायत, संविधान कार्यान्वयन कैला कि एमाले अहाँके संहिताक पक्षमे नहि रहे। आ किनको कहियो के सुनै छी नहि सुनै छी खड़ुल के कहै छै म त संहिताक पक्षमे मान्छे नै होइन कहै छै, आ तैयो ओकरा पतियाइ छै लोक, नहि संहितावादी है लोक। संसारमे कतहु कोनो देशमे, जाहि देशमे कम्युनिस्ट कंट्री है, है संहिता, चीनमे है, क्यूबामे है, उत्तर कोरियामे है, लेकिन एहि जगह लोक पतियाबै छै। अखिनको नहि, अखिनको देखियौ एहिमे संहिता सम्बन्धी अहाँके मतलब बजटमे देखियौ तऽ केहन हेतै, प्रदेशके बजटके देखियौ कते है। एहिमे तऽ अपनहु सबके कमजोरी है ने, अपने सब मधेशवादी बजट सुन दल, नेपाली कांग्रेस, मधेशवादी दल आ माओवादी, ई 3टा शक्ति संहिताके तक धरि लेने छै, लेकिन चुनाव में गेलिए अपने सब तब बिखर गेलिए, एक दोसर विरुद्ध चुनाव लड़लिए अपने सब। नहीं नहीं से बात नहीं, एगो बात अहाँ बुझियौ, यदि माओवादी संविधान संशोधन पक्षमे रहितै एमाले से नहीं जीते, कियाकि संविधान संशोधन के प्रस्ताव एमाले के माओवादी के अहाँके मतलब प्रचण्ड जी के प्रधानमंत्री बनाकऽ हमरा सब लायल छी, लेकिन ओहि पक्षमे जे सब संविधान प्रधानमंत्री छलखिन बड़ो अहाँके एकरा बहस करै छलखिन संविधान संशोधन हुनकर, आब एको बजे बजै छथि, कोइ बजै छथि नहि बजै छथि। जहाँ तक मधेश केन्द्रीय दलके बात करै छी, अहाँ मधेशो केन्द्रीय दल सब अहाँके हमरा एकदम याद है, जब हमसब अहाँके ई समानुपातिक समावेशीके संशोधन प्रस्तावके हमसब लऽ गेलियै तऽ मधेश केन्द्रीय दल सब कथी कहै मालूम है, प्रधानमंत्रीके प्रधानमंत्री कार्यालयमे ई मधेश केन्द्रीय दलके नेता सब हमहूँ रही ओहि मीटिंग। एहि सब एते संशोधन कुछो नहि होवला है। यदि ओहो संशोधन नहि भेल हेतै, आइ जनसंख्याके आधारमे निर्वाचन क्षेत्र खड़ा नहि हेतै, आइ समानुपातिक समावेशीके आधारमे हरेक जनताके समावेशिता निर्वाचनमे या समानुपात नहि रहितै। कैला एते हम तऽ अखनिको कहै छी जे संशोधन प्रस्ताव हमसब हँ गणितीय आधारमे जरूर हमसब सदनमे फेर भऽ गेलै, लेकिन जनता ओहि संशोधनके पक्षमे अखनिको छै। जनमत संग्रहमे बहुदल हारि गेल छलै, निर्दल जीत गेल छलै, लेकिन विविकला कथी कहलकै, अब पंचायत व्यवस्था निर्विकल्पिक व्यवस्था रहे न, यसको विकल्पमा बहुदल छ। तेनाही संविधान अब संशोधनको विकल्प छ, संशोधन गर्नुपर्छ, जनताको इच्छा हो, बहुमतले गणित आधारमा तपाईँ जित्नु होला सदनमा। एहि बात अहाँके मधेश केन्द्रीय दल सबके अगाडि बढ़ाबऽ चाही कि नहि चाही? हमसब तऽ बढ़बै छी। अखिनको हमरा सबके पार्टीमे छलफलमे अइ प्रधानमंत्री अहाँ देखबे केली, हमर अहाँके मतलब सभापति जनकपुरमे कहलखिन म संशोधन गरा छोड्छु, हम तऽ करेबै संविधान संशोधन के मुद्दा उठेबै, उठेबै जे जे अहाँके हमसब संशोधन रखने छली ओहि बातके हमसब उठायब, हमसब नहि छोड़ब। अहाँके प्रश्न भाषामे अहाँके मीडिया मार्फत सम्पूर्ण नेपाली जनताके हम कहऽ चाही। अच्छा, कम्युनिस्ट पार्टी के संसदीय दल के उपनेता सुभाष चंद्र नेमाङ के सक्रियता में गोविन्द केसी सँगे के वार्ता सहमति नजदीक छै चाहे के समाचार छै, जौ सहमति भ जाइ छै गोविन्द केसी के आ सरकार के, तऽ कांग्रेस ओहिमे अपन भूमिका खोजतै कि नहि खोजतै? वहाँ से कोनो भूमिका नहीं छै, अध्यादेश से आयल है ओहि अनुसारसँ अहाँके ऐन बनि जाय, हमसब तैयार छी, हमसब भूमिकाके बात नहि करै छी। अहाँ एगो बात हम बता, अहाँ तऽ ओना कहलियै लेकिन अखन के हम न्यूज सुनि कऽ एलियै, ओहिमे कथी कहने एन जे है से पास हुए दिया बोलू जे सदनमे है आ तब पछाड़ी संशोधन हैत। एकर अर्थ की है वएह अहाँके मतलब संविधान संशोधनके बात जे है उधारो उधारो नहि कहै छै, उधारी बात कर चाहै छै एमाले वाला सब, ठगऽ चाहै छै। ई भाषा तऽ हमरा नहि बोलऽ चाही, छलऽ चाहै छै नेपाली जनताके, भ्रममे राखऽ चाहै छै। 2/3 के सरकार नहि हारब, आंदोलन ला नहि झुकब सेहो तऽ भऽ सकै ने, एकटा कम्प्रोमाइज करऽ पड़तै आंदोलनकारी के। संसारमे अहाँके एगो बात बुझियौ, कतबो 2/3 अहाँके है तकरा लेल हमरा कोनो विमति नहि छै। अहाँ मान लियौ 2/3 के नामसँ बिहार एहि देशमे जेना प्रचण्ड जी कहलखिन ओ राष्ट्रपति प्रणालीमे जान पर्छ, कहलखिन नहि कहलखिन? त्यो मनसाले भनेको छैन, फेर सुधारलकै भयो, कहलो देख लै छी हमहूँ सब 2/3 तऽ है कि नहि, कहलो ने हम देखै छी। जनता के आगू में, जनता के आगू में कोई बलवान नहीं है। प्रत्यक्ष निर्वाचित राष्ट्रपति खतरनाक हेतै नेपाल के लेल? अब अखन के यहाँ के मतलब अप्रत्यक्ष छै तऽ ये हालत छै, अप्रत्यक्ष भऽ जेतै तऽ कथी करतै, कथी करतै 5 बरिस। ताहिसँ की छै कि हमरा सबके जे परिस्थिति छै दक्षिण पूर्वी एशियाके राजनीतिक परिस्थिति, चाहे भारतके हो, चाहे नेपालके हो, चाहे श्रीलङ्काके हो, चाहे पाकिस्तानके हो, चाहे बांग्लादेशके हो, हमसब तऽ जनै छियै ने एहि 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 इलाकामे हमसब छी। अखन देखियौ जबकि चाइना चाइनामे एगो बात अहाँ बुझियौ, चाइनामे सच्चे कम्युनिस्ट सरकार छै, ओ जे डेमोक्रेटिक गवर्नमेंट नहि छै। आइ देखियौ पाकिस्तानके प्रधानमंत्री अहाँके जेलमे छथिन, हुनका बेटियो गेलखिन भ्रष्टाचारमे, गेलखिन नहि। हमसब जे डेमोक्रेटिक कंट्री छै ओहि देशमे कोनो आदमी गलती करतै, जनताके विरुद्धमे जेतै, जनताके विपक्षमे जेतै, लोकतंत्रके विपक्षमे जेतै, तऽ ओकरा सबसँ अहाँके माने खबरदारी करऽवला प्रतिपक्ष होइ छै, अदालत होइ छै। समय बहुत कम छै, अन्तमे छै अपना सब। गोविन्द केसी के जे अनशन छै एकरा साइड कऽ देल जाय तऽ नेपाली कांग्रेस ल एज अ प्रतिपक्षी कोन कोन मुद्दा छै एखन? बहुते मुद्दा छै नेपाली कांग्रेस अहाँके। ताहिसँ हमसब कहली कि अखनी के परिस्थितिमे समृद्ध नेपाल, सुखी नेपाल के नामसँ हमसब बड़ो नारा दै छी, लेकिन ओकर पक्षमे अहाँके ओकर साथ ओकरा व्यवस्थितमे हमसब नहि लागल छी। ताहिसँ अखनी हमरा सबके 15 गते हमसब सब अहाँके फ्री अहाँ सबके देब। हमरा सबके मालूम छै कि सरकार कथी कथी केने, सरकार की करऽ जा रहल छै। सिर्फ अहाँके मतलब खोखरो राष्ट्रवादके नारा दऽ कऽ, उग्र राष्ट्रवादके नारा दऽ कऽ, जेना राजा महेन्द्र उग्र राष्ट्रवादके नारा दऽ कऽ कहियो चीनके खुशी पारलक, इंसानके गाड़ी देलक, कल इंसानके खुशी पारलक, कहियो चीन गाड़ी देलक। 30 बरिस पंचायत में चलकै, वही सिद्धांतके आधारमे अखन सरकार जा रहल छै। ई सम्भव नहि छै। समदूरीके आधार भारत आ चीनके साथ अहाँके हमरा सबके पड़ोसी राष्ट्र छै, समदूरीके आधारमे अहाँके हमरा सबके चल पड़त। केला कि ई अहाँके छोट कंट्री छै और दुनू देश विकसित अवस्थामे छै, ओकरा ओ जे विकास केने है ओहिसँ केना फायदा हमरा सबके भऽ सकै छै से बात हमरा सबके लागल पड़त। गाड़ी देलासँ अहाँके राष्ट्रीयता अहाँके बलवान नहि। आब अंतिम सवाल, आगामी 15 गते अपने सबसे प्रदर्शन करऽ जा रहल छी सरकार विरुद्ध कि जनकपुर के उपमहानगरपालिका विरुद्ध? कियाक तऽ जनकपुर उपमहानगरपालिका में सेहो सरकार सरकार हमसब सरकार विरुद्ध से सरकार के जे अन्यायके बात नीति सरकार अपने ओकर विरुद्ध हमरा हमसब व्यक्तिगत रूपमे नगरपालिका के या मतलब कोनो पार्टी के एकरा हमसब डेमोक्रेसीमे लोक छी। हमरा सबके पार्टी जेहन करतै तेहने जनता ओकरा साथ देतै। हम नीक करब तो स्वाभाविक कैला नेपाली कांग्रेस के 70 बरिस तक जनता साथ देलकै। नेपाली कांग्रेस के एगो आह्वान पर नेपाली जनता गोली खा कैला तैयार भेलै, नीक काज केलकै ताहि कांग्रेस। कम लोक नेपाली कांग्रेस के लोक सब अहाँके फाँसी गोली नहि चल खैने से बात नहीं, बड़ दुख। अखन हमसब काटल तैयार छी। हमसब अहाँके राजा ज्ञानेन्द्र टेक ओवर कऽ लेने रहै तऽ जनकपुरमे सब लोक कथी कहै, के जैती आप के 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 केकर my बा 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 के दूध पीने गेल राजा ज्ञानेन्द्र कहियो अहाँके कल्पना नहि केने छलै एहि देश हमरा जाय पड़तै कहिके। और नेपालियो जनता एहि देशमे गणतंत्र हेतै तकर परिकल्पना नहि केने छै, लेकिन गिरिजा प्रसाद कहलक केने छै। गिरिजा प्रसाद कहलक टुरीकेलमे अथी रतन पार्कमे कहने छल, राजा अहाँ विद्वान छी, पढ़ल लिखल लोक छी, जनताके विपरीत चलब एकादेशमा नेपालमा राजा थियो के इतिहासमा प्रश्न भाषामे कहल। ताहिसँ की छै कि कांग्रेस अहाँके कहियो अहाँके प्रजातंत्र लोकतंत्र जनताके अधिकारके लेल कहियो पाछाँ नहि रहल और ओकर नेतृत्व करके जते तकलीफ सह पड़लै कांग्रेस कार्यकर्ता सबके, जते तकलीफ सह पड़लै अहाँके कांग्रेस नेता सबके, सब सह जनताके। अपने के अमूल्य समय के लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद अहाँ मार्फत अपने परिस्थिति नेपाल कांग्रेसके अवस्था और तकर बाद राष्ट्रीय अवस्था सबके बारेमे छलफल कैलियै। अच्छा अहाँके मीडिया जे हमरो मौका दिलक तकरा अहाँके धन्यवाद, अहाँके मीडियाके धन्यवाद। दर्शकवृन्द, नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य प्रभावशाली नेता आनन्द प्रसाद ढुङ्गाना सँगे आजुक हमरा सभक प्राइम टाइममे बातचीत छल। हमरा सभक निर्धारित समय समाप्त भेल। एखनके लेल सम्पूर्ण यूनिटके जेबाक आज्ञा दिअ। नमस्कार।